बौआ चूनालाल। बाबू तू बियाह कऽ के चलि एला। अयो हमरा माय के मरला चालो ने लगले अखन, आ तू बियाह कऽ के चलि एला, तू बियाह कऽ के चलि एला। हाँ बेटा, हम विवाह कऽ के चलि एलियौ हन। गाँवके लोक हमेशा हमरा कहै छलै कि तू अपन जिंदगी केनाहितो काटि लेबहक, मगर तोहर बेटाके जिंदगी माय बेटीरे केना कटतै। ताहि दुआरे हम विवाह कऽ लेलियौ, आ ओ हम अपना लिए नहि केलियौ बेटा, ओ हम तोरा लिए केलियौ हन। ई जे आ ई जे तू देखे छही ना, तोरा अपन माय से भी ज्यादा प्यार करतो। माय के एक रत्ती कमी नहीं तो आप महसूस हो देते बउआ, एक रत्ती कमी महसूस नहीं हो देतो। तैयो बाबू माय के तो मला चालो नहीं लगले, आ तू एते जल्दी तू दोचल बियाह कऽ लेला। ई नहीं ठीक भेला बात, ठीक नहीं भेला बात। देख बेटा, जे अब एहि दुनिया में नहीं छै तो ओकरा याद कऽ के की फायदा। अरे ओ तऽ मरि गेलै। ओ मरलै नहि बाबू, ओकरा मारल गेलै हन। आ सारा कचुल बाल तोहला तोहल। ऐ जे हमरा माय के दवाई दिलो के लेने रही था, इलाज वाली के लेने रही था, तो हमर माय मरते नहीं। हमरा माय के चालो नहीं लगले वाला, आ तू दोचल बियाह कऽ के चलि एला, तू दोचल बियाह कऽ के चलि एला। आ कहै छक जे गेला तकल पिछायल जो, केना पिछायल सकै छियै, केना पिछायल सकै छियै। बौआ चुनालाल, अहाँके बाबूजी सही कहै छथुन। जिनका ई दुनिया से जायके छलै ओ तऽ चलि गेलै। जिनका जतबे दिनके हरदा रहै छै ओतबे दिन दियै छथिन, ओकर बाद तऽ कोनो ने कोनो विधिसँ हुनका जाहे पड़ै छै। ताहि दुआरे हुनका याद करके कानू नहि। आब हम एलहुँ ने, हम अहाँके अपनो मायसँ बढ़िकऽ प्यार करब, मायोसँ बढ़िकऽ हम अहाँके मानब, कहियो कोनो तरहके दिक्कत नहि देब, कहियो नहि। बौआ तू चिंता नहीं कर बेटा, तू देखिहन रे तोरा अपनो माय से भी ज्यादा प्यार करथिन, बुझले नहीं? हाँ सही कहलिए यहाँ, हम एकरा से बहुते प्यार करबे, एतेक नहीं प्यार करबे, एतेक नहीं प्यार करबे जते कि एकर अपनो माय नहीं एकरा से केने होते। बौआ मनकुंदा। हाँ बाबा। एने देखी ने कते उधारी छै। देखे छी। तोहन उसल दे दुकान से खाली कर दे। किया दै छियै अहाँ उधारी? अहाँके मना करलियै ना? मना करी नहीं दबही त दुकान उ सब चलै छै ते। किछु में की त लगबऽ पड़ै छै, नहि लगबऽ। लगबे त पड़े है। उधारी खाए अपना में आ नगद खाए रहे पड़ोसी में है। से त अखुनका जुग में बड़ चलाक होइ छै। तब पैसा नहीं रहे तो अपना लगाबे आ नहीं रहे तो नहीं जाए। ओ झुनालाल बाबा। कहलिए एक दिन खैनी रहा था। बात सरवा नहीं संगे पढ़ना लिखना से नहीं हेता, खैनी खाइया और बाप ने हमरा के जबेगा बाबा से अभी तू खैनी मांगी है। ताहि दुआरे नहीं आबैत रहै छै, खाली कट लियो आ बात करैत रहै। पढ़ने लिखने से नहीं हेतौ, आगे सोचने से। वो अब खैनी की हम पढ़ पढ़ू लिखै लिखी छै। बियाह के यहाँ बात भऽ गेलै, बियाह आ पढ़े लिखे के बात करै छै। विवाह पर जाइया देखी मन कुंडा के हमर पोता के एक रति कोनो चीज नहीं खाइ छै, सुपारी तक नहीं खाइ छै, आ तोरे जे जे छै खैनी खाइ छै। खैनी एक दिन रे भाई, गांव के नया एगो समाचार सुनेबा तोरा। तोर तऽ बढ़िया बात छौ, तऽ बैस तऽ बौआ खिलबै छौ खैनी। हाँ लावा जल्दी लावा। तोर तऽ इहो खबर बुझनाइ नीक बात छै। लगावा ना। ले ले लगा ले ना, हम दबो करबा आ तोरा लगा के खिएबो। हमरा आगे में कता बात छै तोरे कनियो लाज नहि होइ छौ। तू जे लगेबा ओकर हमर लगा ले हाथ घीच जेतै। खेमे तऽ खोर नहि तऽ जो कभी हो नहि मिलतौ। लावा लावा लावा। हाँ मनसुख कानै छला। हाँ। अरे ओ दूसरा शादी कऽ लेलकै। अरे तूरी बाय दूसरा शादी कऽ लेलकै। हाँ। अखे तऽ सादो न लगले आ तब केना कऽ लेलकै, केहन दिमाग छै ओकरा से सोच। बुझा था, ओ तऽ भाई अपन सुख दुआरी कऽ लेलकै शादी। सही कहला तू। हाय कनियो ध्यान रहलै बेटा पर। यो बाबा पहिलुकी कनिया के तऽ दवाई बितरे मार देलकै, कहीं इहो बीमार तीमार पड़े तऽ एकरो ने कहीं दवाई बितरे मार दे। बात सब छोड़ बुझलही, नवकी कनिया आयल हन से बेटा के मानदान करै छै कि नहि करै छै? हो बाबा ई बात तऽ चुनेलाल से पता करे पड़तै कि मानदान होय कि नहि होय ओकर। ए चुनालाल। ए बौआ हमरा ले जरा। हाँ बाबा की कहै छ? अच्छा तू अपने पूछा बाबा। कतऽ गेल छलही? गेल छलियै ट्यूशन पढ़ै लए। ट्यूशन पढ़ै लए? हाँ। नवकी मे आयल हन से मानदान करै छौ कि नहि करै छौ? धुल जा की मानदान करते, अरे वो अपना में लागल रहै कन, हमहूँ अपना काम में लागल रहै छी, पढ़ाई लिखाई या पढ़ाई लिखाई में लागल रहै छी, की करब। ई बात छै तो मानदान नहि करै छौ? कोले कन कनी मनी कोले कन अखन। अरे भाई की समय समय पे खाय पी ला दैयो कि नहि बना के, कि खाली पप्पे के देखभाल करे हो तोर मैरी? नहि छै तऽ खाइ ला बनबै कन तऽ खाइ छियै उएह में। तब की करते मानदान? सतवा में सतवे होइ छै, अपन में होइ छै से अपने होइ छै, की नहि होइ छै? सही बात कहै छै बाबा। के दुनू हमरा ई कहते तऽ हम पतिया सकै छियै? न नहि। हाय ते भगवान से देख ली कते अखन ते से दिमाग लगा रहल छै, पढ़ै पीछे जा रहल छै। से तऽ सही है, गांव में एके गो ये संस्कारी बच्चा है। सही में सुधरल छै, एको गो नहीं। पूरा गांव घर के छोड़ा सब बिगड़ल है, पूरा बिगड़ल है। सौ जा बाबा, जा। समाज पर छी कते शुद्ध छै, कोनो चीज हाँ, नहीं देख रहल। केकरो बाबा, देखा हम देखी सियंता नहीं करिया, नहीं। नशा पानी नहीं करिया, पढ़िया लिखिया आगे बढ़िया, बाप के तोरा पियक्कर नहीं रहिया। नहीं नहीं समझला ना? पढ़ै जो। छियै। हाँ, चलै माला। छै बाबा। ठीक छै बौआ। गोर लगै छियै। नीक छौ। चलै छै। निकला है बाबा। हल्ला खाला खैनी चलै छी आब हम। ठीक छै ठीक छै।